हम एतने मांगै छियै, सरकारसँ प्रार्थना मांगै छियै, विधायकसँ मांगै छियै, जते भी छनि कार्यकर्ता आदमी से हमरा बाबूके ताकि कऽ हमर हवाला कए दौथ। चाहे पुलिसवला रहथि, ओहो किनको बेटा छथि, हमरो बेटा छथि, माँके दर्द बुझत। चाहे केओ अड़ोसी पड़ोसी दाबि कऽ हमरा बाबूके रखने अछि, माया रूपसँ हमरा बाबूके नहि ओना हमरा लग पहुँचा आबैए तऽ पुलिसके हवाला लगा दिअ, पुलिसवला हमरा हवाला लगा देत। हम एतने प्रार्थना करब, गरीबके बच्चा पर दया करि ले। माँ सभक कोइ पाछमे छै, सब बेटाके माँ छै, सब दर्द बुझै छै। अहाँके आवाज स्थानीय युवक एहिठामसँ उठेने छलथि तऽ विधायक कहलखिन जे अहाँ हुनकर भावनाके साथ खेल रहल छियै, तऽ की अहाँके भावनाके साथ गौतम जी खेलै छलथि आ कि सही बातके लेल उठबै? सही बात कहलखिन गौतम जी, सही बात कहलखिन। आइ मैथिली ठाकुर रोशनके भेजलकै, आइ मैथिली ठाकुर घमश्यामपुरवलाके भेजलकै, आँय अथी महतबारवलाके चाहे घमश्यामपुरवलाके, लेकिन मैथिली ठाकुरके अपना नहि आबि भेलै। अलीनगर विधानसभाके बेटा एगो आवाज उठेलकै तऽ मैथिली ठाकुर अलीनगर विधानसभासँ जितलै हन, लेकिन अलीनगरके विधानसभाके बेटा जे आवाज उठेलकै तऽ मैथिली ठाकुरके झाल लागि गेलनि से की। लेकिन अपन गलतीके गलती नहि कहै छथिन। से हम पैघ पैघ नेतासँ मिलै छियै, एगो महादलित टोल आइ तलक नहि एलै हन, किया नहि एलै? गोर लागै छी सब गोटेके और स्वागत कऽ रहल छी वैदेही विचारके डिजिटल प्लेटफॉर्म पर। सोशल मीडिया पर अलीनगर विधानसभासँ एकटा चर्चित मामला देखैत हेबै, खास कऽ कऽ ऑडियो रिकॉर्डिंगके सम्बन्धमे, जे एहिठामक जे विधायक छथिन मैथिली ठाकुर, ओ एकटा युवकके साथ बदतमीजी तरीकासँ बात कऽ रहल छथिन, जाहिमे किछु एहन अमर्यादित अनपार्लियामेंट वर्डके इस्तेमाल कऽ रहल छथिन जे शायद ओहि पदपर गरिमापर रहलाके बावजूद ई सब नहि हेबाक चाही। आब सबके ई जिज्ञासा छलै जे आखिर की मामला रहै, कोन मामलाके लऽ कऽ विधायकसँ बातचीत भेलै, तऽ बस वएह मामलाके लऽ कऽ अहाँ सबके सङ्ग उपस्थित छी। एखन हम तारडीह प्रखण्डके नदियामी गाममे ई लक्ष्मीपुर जे छै से ई टोल पड़ै छै। एहिठाम हमरा साथ पीड़ित परिवार छथि। हिनकर बच्चा आइसँ 13 दिन पहिने हैदराबादसँ जे छै से अपन गाम अयबाक लेल ट्रेनपर चढ़ल छलनि। रास्तामे काफी देर तक हिनकर सबके बातचीत भेलनि, मगर जखन अपन क्षेत्रमे एलखिन तऽ ओहिके बादसँ हिनकर सम्पर्क स्थापित नहि छै। एहि मुद्दाके लऽ कऽ स्थानीय युवा समाजसेवी गौतम झा जी बातके उठेलथि, प्रश्न केलथि स्थानीय प्रशासनसँ जे हुनकर की भूमिका छनि। ओहि लऽ कऽ भी विधायक सङ्गे हिनकर विवाद भेलनि। तऽ एखन हमरा साथ बातचीत करबाक लेल जे छै से जे बच्चा गायब छथि तिनकर माँ छथि, पीड़िता अपने छथिन आओर सङ्गमे स्थानीय किछु लोकसभ छथिन। अहाँ जतऽ हम बैसल छी, अहाँ वर्तमान स्थिति देखैत हेबै जे हिनकर सबके सामाजिक परिवेश की छनि, आओर जे एहिठामका घर सबके दृश्य छै ओहिसँ बुझाए पड़ैत हैत जे ईसब कतेक समाजके धनिक लोक छथिन आओर केना नहि अपेक्षा रखथिन जे हमरा सबके मदति भेटबाक चाही। तऽ की मतलब कहिया अहाँके जे छै से मतलब अन्तिम बात भेल बौआसँ जे छै से हम कतऽ छी आओर कते कालमे पहुँचब, की बात भेल छै? 25 तारीखके 11 बजे रातिमे ट्रेन। अच्छा, 25 26 के मतलब ट्रेन ओतऽ ओतऽ चढ़लै? हँ, 26 तक बात भेलै 10 बजे राति तक। अच्छा। तकर बाद भिनसरसँ फोन लगबैत लगबैत रहि गेलियै, नहि लगलै फोन। अच्छा, बौआ कतऽसँ अबै छलथि अहाँके? हैदराबादसँ। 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 तऽ मतलब अहाँके की लागैए जे अगर ओ अचानक हुनकर पता नहि चलि रहल छै तऽ कोनो विवाद ककरो सङ्गे भऽ सकै छै, या कतहु काज करै छलखिन कि झगड़ोवला मामला हेतै या किछु आओर लागि रहल यऽ? नहि, किछो नहि, झगड़ावला मामला किछो नहि। भाय ट्रेन चढ़ा देलकै। अच्छा। कहलकै बौआ साथमे हमहूँ जेबौ, तऽ कहलकै नहि तू नहि जा, हम चलि जेबै, दरभंगा उतरि जेबै, चलि जेबै। अच्छा। तऽ नहि आबऽ देलकै भायके। आओर आइ कते दिन छै जे अहाँसँ फेर बातचीत नहि भेल हँ? 26 तारीखसँ। लगभग 12-13 दिन बीत गेलै। हँ, 12-13 दिन बीत गेलै। तऽ एखन तक जे छै से हिनका सम्बन्धमे कोनो अहाँके सूचना किनको तरफसँ कोनो कॉल मदद किछु भी भेटल हँ? एखन तक किछो नहि भेल, बच्चाके बारेमे किछु नहि भेल। मिथिला ठाकुर फोन कए कऽ कहलक हन जे हम प्रयास करै छी, वीडियो कॉलिंग कए कऽ प्रयास करै छी। अच्छा। से कहलक हन। आओर स्थानीय थाना सब अहाँके केस लेलथि कि नहि लेलथि, हुनकर की आश्वासन छै? थाना पर गेलहुँ तऽ थाना नहि लेलक, कहलक रेलवे पर जाउ, रेलवे पर अथी पर अथी पर। अच्छा, रेलवे पुलिसके जे छै से अहाँ हँ जाके? तऽ ओतऽ गेलहुँ तऽ ओतऽ फोटो लेलक, आधार कार्ड लेलक, कहलक जाउ, हम मीडियामे डालि देलहुँ, डालि देलहुँ, जाउ फोन करब, लेकिन कोनो खबरि एखन तक नहि कहलक आ एकठिन नहि लेलक, दोसर ठिना कहलक जाउ जतऽसँ भेल ततऽ। तऽ हमरा तऽ कतहु नहि पता छै, 26 तारीख तऽ बात कतऽ तक भेल से हमरा तऽ नहि पता छै, हम तऽ नहि बुझै छियै किछु। ताहि दुआरे हमरा नहि पता छै से कह। की की अहाँके रहतै माँग जे छै एखन तक कोनो माँके लेल जे छै से ओकर संतान आइ 12-13 दिनसँ ओकरा बात नहि भऽ रहल छै आओर लगातार हम देख रहल छी जे अहाँ सबसँ बातचीतमे अपन वेदना आओर एखनो अहाँके आँखिपर जे छै से आँसू पूरा झलकि रहल यऽ। की अहाँके माँग अछि आओर की चाहै छियै जाहि तरहक एतेक लापरवाही जे छै एतेक दिन तक भेलै? हम एतने माँगै छियै, सरकारसँ प्रार्थना माँगै छियै, विधायकसँ माँगै छियै, जतेक भी छनि कार्यकर्ता आदमी से हमरा बाबूके ताकि कऽ हमर हवाला कए देथु। चाहे पुलिसवला रहथि, ओहो किनको बेटा छथि, हमरो बेटा छथि, माँके दर्द बुझत। चाहे केओ अड़ोसी पड़ोसी दाबि कऽ हमरा बाबूके रखने अछि, माया रूपसँ हमरा बाबूके नहि ओना हमरा लग पहुँचा आबैए तऽ पुलिसके हवाला लगा दिअ, पुलिसवला हमरा हवाला लगा देत। हम एतने प्रार्थना करब, गरीबके बच्चापर दया करै लए। माँ सभक कोइ पाथमे छै, सब बेटाके माँ छै, सब दर्द बुझै छै। अहाँके आवाज स्थानीय युवक एहिठामसँ उठेने छलथि तऽ विधायक कहलखिन जे अहाँ हुनकर भावनाके साथ खेल रहल छियै, तऽ की अहाँके भावनाके साथ गौतम जी खेलै छलथि आ कि सही बातके लेल उठबै? सही बात कहलखिन गौतम जी, सही बात कहलखिन। तऽ एहि तरहक विधायकके बयानसँ लागैए जे ई हुनका बजबाक चाही छलनि कि हुनका तऽ एतऽ आबि कऽ भेँट करबाक चाही? भेँट करबाक छलनि तऽ माफी मांगलखिन वीडियो कॉलिंग कए कऽ जे हम नहि आबि पयलहुँ, लेकिन गौतम जी कहलखिन कोनो भावनासँ ठीक गप कहलखिन। हँ, ठीक कहलखिन। क्रोध एलनि, हमर बच्चा लेल क्रोध एलनि, ओहो कोनको बच्चा छियै, हमर दर्द देख कऽ बजलखिन। अच्छा, बच्चाके कोनो प्रकारके कोनो दिक्कत या किछु समस्या नहि ने छलै जाहिसँ लोक इहो कहै जे भऽ सकै अपने कहूँ ट्रेनसँ आगाँ चलि गेल होइ या किछो? नहि, नहि छलै कोनो समस्या। बच्चा अहाँके ठीक छलै? ठीक छल हमर बच्चा। तऽ हिनकर चेहरापर जे छै से हिनकर जे आँसू छै से हिनकर वेदना व्यक्त कऽ रहल छनि। आओर जाहिरसँ जे भी प्रक्रियामे लोक समाजमे इएह आगाँ अबै छै जे मदद होइ, आओर खास कऽ कऽ जे नेता चुनावके समयमे अबै छथिन वोट माँगैके लेल आओर आश्वासन दै छथिन जे अहाँके सुख दुःखमे हम ठाढ़ रहब, तऽ सुख तऽ छोड़ू, दुःखमे लोक बेसी अपेक्षा राखै छै जे हमरा साथ ठाढ़ रहथि। मगर एहिठाम एखन तक केओ भी स्थानीय विधायक होथि या एहिठामके जिला परिषद होथि, सांसद होथि, केओ होथि, एखन तक केओ भेँट करै लए एकटा जिज्ञासामे भी नहि एलखिन हँ। एहिठाम स्थानीय महिला छथिन जिनकर बयान सेहो काफी सोशल मीडियामे जे छै से आयल छलै। कनिक इम्हर आबि जाउ। जे छै केना ई घटनाके देख रहल छी आओर जाहि तरहे प्रशासनके जे छै से लगातार अहाँ सबके ओहि अपेक्षापर ठाढ़ नहि उतरनाइ, फेर विधायकके एहि तरहक बयान, ई केना देख रहल छी, की अहाँ सबके? ई जाहि दिनसँ सर बच्चा हमर गायब भेलै, 3 दिना भेलै। 3 दिन कहलियै दरभंगा उतरि जेतै, ओहि दिनसँ दरभंगा नहि उतरलै। 4म दिन भेल, 4म दिनसँ हमसभ 10 बजेसँ से भोरेसँ हमसभ फिरकामे लागि गेलियै से बच्चाके किया एतेक लेट लागि गेलै। लोक कहलकै दाहा छियै तऽ अहाँके जाम छलै तऽ भोरमे आबि जेतै। जहन 10 बजे तलक टाइम तकलियै, टाइम नहि एलै, तकर बाद हमसभ बौआए लगलियै। तहन थानापर गेलियै, थानापर नहि किछु कहि पेलकै। तकर बाद हम फेर दरभंगा गेलियै, दरभंगोमे नहि किछु पाबि पेलकै। कहू आब ककरापर भरोसा करबै? आँय, ककरापर भरोसा करबै? के तहन किया एते सदाइके बाल बच्चाके की कहै छै, महादलितके बाल बच्चा कतहु किछु भए जेतै, वएह पैघक नेताके बाल बच्चाके हेतै तऽ तुरन्तमे तुरन्त ओ बच्चाके खोजल जेतै, तुरन्तमे तुरन्त आनल जेतै, लेकिन एगो गरीबके बच्चाके दया नहि लगतै तऽ गरीब एहिठिन किया एतै भोट माँगै लए? कोनो नेता फेता किओ आँय किया भोट माँगतै से कहू? भोट लै लए अधिकार छै? आइ मैथिली ठाकुर रोशनके भेजलकै, आइ मैथिली ठाकुर घमश्यामपुरवलाके भेजलकै, आँय अथी महतबारवलाके चाहे घमश्यामपुरवलाके, लेकिन मैथिली ठाकुरके अपना नहि आबि भेलै। किया मैथिली ठाकुरके नेता हम नहि छलियै? मैथिली ठाकुरके नेताके महिला आरके पकड़ि पकड़ि भोट खसबेलियै हमसभ, हर गाँव बुललियै। ताहि बेरमे मैथिली ठाकुरके नेता हम नहि छियै? बागि बागिके नेता होइ छै? एना थोड़े होइ छै नेता। आँय, कि नेता अहाँके हर लोक हर नेता लए कऽ चलऽ पड़ै छै ने। आओर एहि लेल तऽ आवाज उठेलखिन तऽ कहलखिन जे अहाँ हुनकर भावनासँ खेल। ओएह लए नीक ले हमर बाबू गौतम जी आवाज उठेलथि तऽ ओ धमकी देखेलखिन, कुत्ता कमीना, आब अलीनगर विधानसभा से लागि नहीं है। आइ अलीनगर विधानसभाके बेटा एगो आवाज उठेलकै तऽ मैथिली ठाकुर अलीनगर विधानसभासँ जितलै हन, लेकिन अलीनगरके विधानसभाके बेटा जे आवाज उठेलकै तऽ मैथिली ठाकुरके झाल लागि गेलनि से की। लेकिन अपन गलतीके गलती नहि कहै छथिन से हम पैघ पैघ नेतासँ मिलै छियै, एगो महादलित टोल आइ तलक नहि एलै हन। किया नहि एलै? किया महादलितसँ नहि मतलब छै? आँय, किया नहि एलै महादलितके? आइ गौतम बाबू हमर छलखिन, विद्वान छथिन, पढ़ल लिखल छथिन, ओहो कनि राजनीतिके गप बुझै छथिन। जतेक हम राजनीतिके गप बुझबै ततेक हमर अपना भरि प्रयासे केलखिन जे कनि लोक तक आवाज पहुँचे, नेता सब सुनै जे छै से जल्दी। हँ, जते दबाव बनै जे छै। जते हम मोदीके मोदीके अथीमे राजनीति बुझै छियै कि चाहे मैथिली ठाकुरमे कि चाहे विधान अथी की कहै छै सम्राट चौधरीके, तते हमर दर दियादनी राजनीति नहि बुझतै। तेनाहिते ने गौतम बाबू बुझै छथिन, तऽ अपन अपना भरि प्रयास केलखिन। प्रयास केलखिन, तऽ ई हुनका किया धमकी देलखिन? तऽ अहाँ सबके की मांग यऽ जे छै बच्चाके लऽ कऽ? पहिले तऽ सुनलहुँ थाना केस नहि लै छलथि, आब ओहो केस रजिस्टर्ड केलथि हँ, की कहलथि हँ? तऽ ओहो कहलथि, लेकिन की कहलक से अखन कोनो गारंटी नहि यऽ। बच्चाके सम्बन्धमे एखन किछु जानकारी हँ, नहि किछु आयल हँ। जानकारी नहि, किछु नहि। आइ 13 दिन भए गेल। जँ 13 दिन भए गेल आओर लेट लागल जाइए, जँ हमर बच्चा हवाले नहि हैत हमरा, हम धरना धरनापर दऽ देबै, हम रोड जाम कऽ देबै। चलू, लगा जनते सब किछु छियै सर, जनते सब किछु छियै। आइ मोदियो सरकारके हम महिला लोक वोट नहि देबै तऽ मोदी सरकार नहि बिहार लोकतंत्र मे आँय? तऽ जनते मालिक छै। आइ की कहै छै, जनते सब किछु छियै, जनतेमे सब ताकत छै। 5 साल हमरा जनता वोट देलकै तऽ 5 सालमे हम आब, लेकिन 5 सालके बाद हमरा बदलि देतै तऽ हम बदलि सकै छियै, आँय, बदलि सकै छियै। अहाँके की नाम भेलै? हमर नाम गीता देवी भेलै। आओर अहाँ एतऽ स्थानीय की छियै? हम लदियामी पंचायतके वार्ड नम्बर छियै। वार्डमे कते वार्ड नम्बरमे अबै छै? 8मे छियै। हँ, आ थाना सकतपुर भेलै, जिला दरभंगा भेलै। चलू, तऽ लगातार हिनकर सबके जे मांग देखलियै आओर आब कहै लेल किछु रहि नहि जाइ छै। आओर बात ठीके कहलथि जे 13 दिन बीत जाइ छै एकटा गरीब परिवारके बच्चाके तऽ किछु जानकारी तक नहि अबै छै। या कोनो बड़का करोड़पतिके बेटा रहितै, नेताके बेटा रहितै, तऽ महज 13 घण्टा नहि, 24 घण्टामे परिणाम आबि जेतै। तऽ बस हिनकर सहारा जे जनता देख रहल छियै वएह छथि। आओर आग्रह छै जे एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करियौ आओर ई बच्चाके तस्वीरो अहाँके सोशल मीडियापर भेट जायत। आओर कोनो भी प्रकारके सूचना भेटै छै, अहाँसँ मदद भेटै छै, तऽ जरूर देल गेल सम्पर्क नम्बरपर सूचित करियौ। वीडियोके अन्त तक देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। चैनलसँ नहि जुड़ल छी तऽ यूट्यूबपर सब्सक्राइब, फेसबुकपर पेज फॉलो कऽ के जुड़ि जाउ।